अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में मद्य निषेध विभाग के भर्ती परीक्षा के दिन पटना के पाटलिपुत्र रेलवे स्टेशन पर अभ्यर्थी हंगामा मचा देलक। विरोध प्रदर्शन के दौरान अराजकता पसरि गेल। खबर अछि जे ट्रेन के बेर बेर देरी सं नाराज हजारों उम्मीदवार स्टेशन परिसर में विरोध प्रदर्शन करे लागल। स्थिति जल्दिए तनावपूर्ण भ गेल। एकर सूचना भेटला पर स्थानीय पुलिस मौका पर पहुंचल आ शांत करबाक प्रयास कयलक। पुलिस के एहि प्रयास सं आंदोलित उम्मीदवार पुलिस पर हमला क देलक, जाहि में कतेको पुलिसकर्मी घायल भ गेल। घटना के संबंध में स्थानीय निवासी कहलनि जे निषेध विभाग के भर्ती परीक्षा दू पाली में आयोजित छल। पहिल पाली में हाजिर होमय लेल भोर सं हजारों अभ्यर्थी पाटलिपुत्र रेलवे स्टेशन पर जमा भ गेल छल आ ट्रेन में घंटों देरी सं परीक्षा छूटि जेबाक डर सं तामस बढ़ि गेल, जे बाद में हिंसा में बदलि गेल। बिहार सरकारक लंबा समय सं महाअधिवक्ता आ पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार के करीबी सहयोगी प्रशांत कुमार शाही इस्तीफा दऽ देलनि अछि। पिछला 3 साल सं ओ कोर्ट में बिहार सरकार के प्रतिनिधित्व कऽ रहल छलाह। एहि सं पूर्व ओ 2005 सं 2010 धरि बिहार सरकार के महाअधिवक्ता के रूप में काज कयलनि। बाद में तत्कालीन मुख्यमंत्री नीतीश कुमार के सरकार में ओ शिक्षा मंत्री नियुक्त भेलाह। पश्चिम बंगाल में सत्ता परिवर्तन के बाद भ्रष्टाचार और कटमनी लेबाक आरोपी नेता आ कार्यकर्ता मुश्किल में घिरैत जा रहल अछि। पुलिस के जांच सं बचय लेल ममता बनर्जी सरकार के दौरान लोक सं वसूली करे वाला आ हर काज में कटमनी लय वाला लोक आब ओतय लोक के पैसा वापस क रहल अछि। दक्षिण 24 परगना के फलता सं सेहो आब एहन मामला सामने आबि रहल अछि, जतय बंगला आवास योजना के लाभार्थी सं कथित तौर पर वसूली कयल गेल कटमनी के रकम आब खुलेआम लौटाओल जा रहल अछि। ज्ञान बिंदु कोचिंग के संचालक रोशन आनंद के भाई प्रिंस यादव के नेपाल के एकटा होटल में संदिग्ध परिस्थिति में मृत्यु भ गेल अछि। घटना के बाद नेपाल पुलिस हुनका संग मौजूद किछु लोक के हिरासत में ल के पूछताछ क रहल अछि। एम्हर एहि बीच पटना पुलिस खान ग्लोबल स्टडीज के बाहर एकटा नोटिस चिपका देलक अछि। एहि नोटिस के अनुसार पुलिस 3 गोटे के तलब कयलक अछि। नोटिस में स्पष्ट लिखल अछि जे अहाँ सब थाना आबि के अपन अपन पक्ष राखू। उत्तर मध्य रेलवे के झांसी मंडल के जनसंपर्क अधिकारी मनोज सिंह के अनुसार खजुराहो इंटरसिटी एक्सप्रेस में आगि लागे के अफवाह के बाद घबराहट में चेन पुलिंग के बाद किछु यात्री ट्रेन सं उतरि गेल। करीब 4:30 बजे पातालकोट एक्सप्रेस दोसर पटरी सं गुजर रहल छल आ ट्रेन सं उतरल यात्री ध्यान नहीं देलनि कि बगल वाला पटरी पर एकटा और ट्रेन आबि रहल अछि। एहि सं पातालकोट एक्सप्रेस के चपेट में आबय सं 4 लोक के मृत्यु भ गेल। इजराइल कयलक हिजबुल्लाह के ठिकाना पर हमला। इजरायली प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू के कार्यालय कहलक कि ई हमला उत्तर इजराइल में हिजबुल्लाह के हमला के जवाब में कयल गेल अछि। इजराइल जखन एक सप्ताह पहिने आखिरी बेर बेरूत के उपनगर पर हमला कयने छल त ईरान एकर जवाब में इजराइल पर हमला कयने छल। भारतीय जनता पार्टी जिला इकाई द्वारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में केंद्र सरकारक 12 साल पूरा होयबाक अवसर पर रवि दिन परिसदन भवन में जिला अध्यक्ष साजन शर्मा के अध्यक्षता में पत्रकार सम्मेलन के आयोजन कयल गेल। एहि अवसर पर विधान पार्षद लाल मोहन गुप्ता केंद्र सरकार के उपलब्धि के विस्तार सं बतेलनि जे पिछला 12 साल में देश के विकास, सुशासन आ जन कल्याण के नव दिशा हासिल केलक अछि। श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ 15 सौ 21 जून धरि सहरसा के बनगांव में होयत। यज्ञ के लऽ के ग्रामीण सब में अति उत्साह के माहौल व्याप्त अछि आ तैयारी अंतिम चरण में अछि। आयोजक शंकर कात्यायन के कहनाइ छनि जे 15 जून सौ भव्य कलश यात्रा के संग यज्ञ शुरू होयत। कलश यात्रा बाबाजी कुटी सौ शुरू होयत आ यज्ञ स्थल पर पहुंचबा सौ पहिने विभिन्न देवी देवता के स्थल के दौरा करत। एहि में भारी संख्या में श्रद्धालु केर भाग लेबय केर उम्मीद अछि। अंतर्राष्ट्रीय नृत्य प्रतियोगिता में जीते वाला छोट बच्चा सबके सराही स्थित स्ट्रीट डांस ऑफिस में आयोजित एकटा समारोह में सम्मानित कयल गेल। समारोह में मुख्य अतिथि सहरसा जिला भाजपा अध्यक्ष साजन शर्मा, मारवाड़ी महिला समिति सदस्य अध्यक्ष रजनी खां, वार्ड पार्षद ताबिश मेहर, राजद नगर अध्यक्ष कौशल यादव, समाज सेवी सोहन झा, पूर्व मुखिया अनमोल, समाज सेवी आशीष गुप्ता, समाज सेवी पिस्तौल यादव एवं समाज सेवी शशांक कुमार विक्की शामिल छलाह। विश्व रक्तदान दिवस के अवसर पर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र राजनगर में रक्तदान शिविर के आयोजन कयल गेल। एहि रक्तदान शिविर में प्रभारी चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर निरंजन कुमार जायसवाल, सशस्त्र सीमा बल के जवान लोकनि सहित 18 गोटे रक्तदान कयलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।